Hello guys, good morning, welcome to my blog Ishika Maithili blog. सबसँ पहिले तऽ अहाँ सब देखू कि हमरा और कलकतिया वाली में के लंबा के कंपटीशन चले है, कि मतलब के ककरा से लंबा है। उठबै ना तो उठबी ना त कत पर मिश्र भी ना। बस बस ल ला इशिका, बैठ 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 बैठ, थाना उठी। हां तो बैठ, दोनों को बैठ रे। मुड़ी जा कर ए, बदमाश। हाँ, ल ल हाँ, ल रोल हाथ में से ललने से ले आओ। वह हम देखलिए। उठ लिया आ तब हिलते हिलते के ल हरकत लिए ल। ई हरकत। हाँ ल रेडी, मुड़ी जा कर, मुड़ी जा कर, रोल। ले ले हाथ में, उठ इशिका। आइए सबसे पहिले अहाँ सब ई मेकअप के दर्शन करू, मेकअप के बैंड बजल है और ताहिके बाद हेलो गाइस, गुड मॉर्निंग। देखियो हमर मुँह कान केहन चितकाबर जकाँ लग। देखो गाइस, हम कते कारी लगै छी। हम एक्चुअली एहन तऽ नहि छी, अहाँ सबके पता है, लेकिन ई एकटा सीन के लागे है और ई एकटा स्टोरी के लागे है, काला बना के है, ताहि दुआरे। केहन लगै छै गाइस काली हम यदि होबै तऽ केहन लगबै गाइस, अहाँ सब कहू। आब गोर होबै तखन फेनो अहाँके हम देखेबै अपन रूप। क्वाक क्वाक। हेलो गाइस, देखियो शूटिंग के लिए सबने तैयारी, हम भी तैयारी, तुम भी तैयारी। हम भी तैयार है, तुम भी तैयार है। आजा मेरे दूल्हे राजा, देखने का तैयार है। केहन मुँह लगी देखे। गाइस, हम केहन लागे छी? हमरा से सुंदर लागे छी। अहाँ के छुछुनर वाला रोल है ताहि दुआरे। देखियो केहन रोल दो, नहीं पता नहीं केहन छै। गाइस, अहाँ सब आइ हम बहुत दिन बाद ब्लॉग बनेलिए। देखियो, एकरा कोनो काम नहीं, देखियो खाली टॉयलेटे जाइ। देखियो गाइस, हम कारी से फेर गोर भेलिए और सीने के छलै ई, मतलब स्टोरी में छलै। देखियो हमरा सबके नया घर फेर से बनि रहल है एतऽ, तब गोर भऽ के जाइ छी, फेनो कारी हेबै कनी देर में, स्टोरी के डिमांड है। हेलो, हाय, कितना ठंडी हाय, कितना ठंडी है तुम्हें लग रहा, लागे कि जैसे खेतबा में सरसों फुला रहल बा पेट। ल। हाय आठी, चल हट। और बाइक में ठोकर लगला के बाद हमरा बचाबऽ जाइके है गाइस ओकरा सबके। हम लड़की भऽ के बचाबऽ जेबै गाइस, वोमेन्स पावर। देखियो गाइस, तखन ता तऽ कारी छली, फेर गोर भेली, फेर लड़की भेली, आब हम जाइ छी शादी कऽ के, आब दुल्हन बनली। देखियो, देखियो हमर साउस के एतऽ टॉयलेट लग बैसल है, पेट झड़ी पकड़ल हमर साउस। सोगे छी बैसल गाइस, एते कारी लड़की कते भ केहन भ गेलै देखियो। यौ गाइस, हमर साउस के पेट झड़ी पकड़ल है, कोनो दवाई बतबियौ। बर के देखियो। दुल्हा बन गया बे। हैं? बन गए, देखो चौकीदार। चौकीदार। देखियो गाइस, एते सुंदर छली, फेनो हमरा कारी बना दे। देखियो शादी सब केहन आइ एपिसोड बनि रहल है, जैसे हम कारी गोर कारी गोर बनि रहल छी, पते नहीं चले नाक में। देखियो हमर ब्लैक मेकअप आर्टिस्ट, काला करे वाला। हम देखऽ वाला। केना हम अफ्रीकन लगै छियै। गाइस फूलो दीदी जी यहाँ रहती तो आप कथी करती है? कोई हमरा पसंद नहीं करती है। कहती इसको वीडियो से हटाओ। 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 एहिके बाद फेरो गोर होबे गाइस, चिंता नहीं करू। भऽ जेतै। गाइस देखियो कते धुनी लागल है घर में हमरा सबके। देखियो गाइस बहुत राति भऽ गेलै आ टुटुराइ है। सर के मुँह नहीं देखाइ, एतऽ नहीं देखाइ मुँह सर। देखियो सर कते परेशान करी राति में। देखियो अब रात के 11 बजे तक शूटिंग करबे हम सब। हाँ। दिन बड़ नीक, बड़ नीक। ए फूलो भूत। भूत गाइस, भूत। रोल एक्शन। हमर एते सुंदर बाबू के तू भुलैले मोर देबो। ए कट कट। ए के के एके बेर जोर जोर से सांस छोड़ब ले तो बाप रे बाप बच गेली। नहीं यार नाटक करती तो जीवते रहती। रोल एक्शन। मागे बच गेली। आई नाटक नहीं करती तो ये सब मिल के मार देती। कट पुअरा नोच के भाग।